काल्हि जे छै से पूरा मिथिलामे जितिया अइ, सम्पूर्ण मिथिलामे जितिया अइ। तऽ जितिया मतलब जे माछ आ मड़ुआ रोटी। तऽ माछ जे मराइए पोखरिमे, भऽ सकैए अहाँ सब मिस करैत हैब ओसब चीज, तऽ से सब हम अहाँके चलू देखबै छी आओर गाँवके एक बेर यादके ताजा कयल जाय। आल ऊपर भऽ रहल छै, आब माछ निकलत जितियाके। काल्हि जितिया अइ, ओहिके सब जाल घीच रहल छथि। के मछौर भेल है, सब आदमी माछ लै लए आयल छथि। काल्हि जितिया अइ। माछ तौला रहल है बिघट मलहा, माछ तौल रहल छथि, झगड़ो कऽ रहल छथि कनि मनि। चलू आओर अहाँ सबके देखायब किछु किछु। माछ बढ़िया छै। हमहूँ दूटा 2 किलोके भाकुर लऽ लेलहुँ हेँ, कियाकि जरूरी छलै लैके, काल्हि जितिया छै। चलू आगू आओर अहाँ सबके किछु किछु देखबै छी। आइ जितिया छै आ जेनाकि मिथिला कल्चरमे छै जे मड़ुआ रोटी खेबाक चाही जितियाके दिन, तऽ आइ हमहूँ मड़ुआ रोटी आ माछ खा रहल छी जितियाके। चलू आगू आओर अहाँ सबके किछु किछु देखाबी। जितियाके शुभकामना ढेर सारा सब गोटाके। दरभंगा जा रहल छी, यूनिवर्सिटी गेट पर लस्सी पियै लए। ओतुका लस्सी बहुत बढ़िआँ है, मतलब एहि इलाकामे मधुबनी दरभंगामे सबसँ नीक लस्सी ओतहि पियाबै छथिन, तऽ ओतऽसँ पी कऽ अबै छी। चलू अहूँ सबके देखायब जे ओतुका लस्सी केना बनबै छथि आओर केहन बनबै छथि। दरभंगा आयल छलहुँ हेँ, लस्सी यूनिवर्सिटी गेट के फेमस है। ई भैया के दुकान पर जरूर पियाब आबि कऽ, लाजवाब लस्सी पियाबै छै। दू दू टा यौ। की भऽ गेलै, दूओ गिलास लस्सी नहि पीबै यौ सर? ई गाँव के भोज, रसगुल्ला परसा रहल है। देखियौ, सब रसगुल्ला खा रहल छै। तऽ आइके व्लॉगके हम एतहि खतम करै छी। भऽ सकैए अहाँ सबके गाँवके याद आबि गेल हुए ई व्लॉग देख कऽ, तऽ बेसीसँ बेसी वीडियोके शेयर करू ताकि पूरा मिथिलाके आदमी देख सकै, आओर हमर चैनल मिथिलाञ्चल व्लॉगके जरूर सब्सक्राइब करब आओर वीडियोके बेसीसँ बेसी शेयर करू। चलू, भेँट करै छी अगिला वीडियोमे, ताबे तक लेल जय मिथिला, जय मैथिली।